नमस्कार सब गोटे के स्वागत है हमर चैनल मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम बहुत ही आसानी से बनवला कुल्फी के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। ई कुल्फी बहुत ही आसानी से बहुत कम सामान में बन के तैयार भ जाइ छै। चलू तऽ आब देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। एतऽ हम लऽ लेने छी 1 गिलास दूध, छाली सहित दूध लेने छी, फ्रिज के ठंडा दूध छै ई। एकटा छोट साइज के आम के सेहो हम पीस पीस काटि कऽ लऽ लेने छी आ एकटा चोकोपन। सबसँ पहिले एहिके हम मिक्सी जार में राखि कऽ पीस लेब। एतऽ राखि लेलियै दूध, आम के टुकड़ा, साथे 3 से 4 चम्मच राखि लेलियै एतऽ चीनी। ताहिके बाद ई चोकोपन के हम छोट छोट टुकड़ा में क्रश कऽ कऽ ताहिके बाद एहिमे राखि लै छी। एना कऽ कऽ ई चोकोपन रखलासँ आइसक्रीम बहुत क्रीमी बनै छै। ताहिके बाद 2 मिनट के लेल हम एहिके चला कऽ पीस लेलियै। आब एहिके हम कुल्फी जार में राखि कऽ जमा लेब। कुल्फी जार के सटाइ तऽ छोट छोट पेपर कप भी यूज कऽ सकै छी या तऽ छोट साइज के कोनो भी ग्लास लऽ सकै छी। ओहूमे बहुत आसानीसँ कुल्फी बनि जाइ छै। एहिके हम कुल्फी जार में राखि लेला के बाद ऊपर से एकटा पेपर राखि लै छी। ई रोटी राखऽ वाला पेपर छै, चाहू तऽ एहिके सटा प्लास्टिक भी यूज कऽ सकै छी। एना कऽ कऽ पेपर या प्लास्टिक राखि कऽ एकरा रबड़ लगा देब। रबड़ के साथ ये तऽ कोनो चीज से बान्हि भी सकै छी। ताहिके बाद एहिमे हम चाकूसँ छोट छोट छेदा बना लै छी एकर बीच में, जाहिसँ कि एहिमे स्टिक राखऽ में आसानी हेतै। एहिके 2टा फायदा होइ छै। एक तऽ स्टिक एहिमे हिले नहि छै, एना कऽ कऽ पेपरसँ कवर कऽ लेलासँ, आ दोसर एहिके ऊपर आइस नहि जमै छै फ्रिजमे रखलाके बाद, ताहि दुआरे एहिमे पेपर या प्लास्टिक जरूरसँ लगायब। आब एहिके बीचमे हम लगा दै छी ई आइसक्रीम खायवला स्टिक। स्टिक नहि रहत तऽ एहन चम्मच भी यूज कऽ सकै छी, ओहूमे आसानीसँ कुल्फी जमि जाइ छै। एहिठाम हम 2टा स्टिक लऽ लेने छी आ 2टा काँटावला छोटका साइजके चम्मच लऽ लेने छी, जेकि आसानीसँ एहिमे घुसि गेलैए। आब एहिके हम फ्रीजरके भीतर छोड़ि देने छलियै राति भरके लेल। ओना ई कुल्फी फ्रीजरमे 7 से 8 घंटामे नीक जकाँसँ बनि जाइ छै। हम साँझमे बनेने छलियै, ताहि दुआरे राति भरके लेल छोड़ि देने छलियै। आब एहिके हम निकालि लेलियै। एहिके निकालि लेलाके बाद रबड़ खोलि कऽ सबसँ पहिले ई पेपर हम हटा लै छी। ताहिके बाद हम चेक कऽ लै छी। देख सकै छी कुल्फी एतऽ नीक जकाँसँ जमि चुकल छै। निकालऽमे आसानी हेतै कहि कऽ एतऽ हम किछु सेकेंडके लेल नॉर्मल टेम्परेचरके पानिमे राखि लै छी। ओना कनिक देर बाहर छोड़लासँ भी आसानीसँ निकलि जाइ छै। कनिक देर पानिमे छोड़लासँ ई आसानीसँ निकलि जाइ छै, ताहि दुआरे एकरा हम कनिक किछु सेकेंडके लेल मात्रे पानिमे रखने छलियै। एक एक कऽ कऽ हम निकालि कऽ राखि लेब प्लेटमे। एहिठाम देख सकै छी वीडियोमे ई कुल्फी कतेक क्रीमी लागि रहल छै। ई खाहोमे ओतबे टेस्टी बनल छलैया। एकर रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब, बहुत आसानीसँ बहुत टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। एना कऽ ई कुल्फी बहुत ही आसानीसँ बना कऽ तैयार कऽ सकै छी। टेस्टी होबऽके साथ साथ ताजा और हेल्दी भी होइ छै, ताहि दुआरे ई घरमे बना कऽ बच्चा सबके जरूर खुआबी कुल्फी। यदि ई कुल्फी के रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब आ हमर चैनल पर नया छी, चैनल के अखन तक सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे सेहो ई वीडियो के शेयर करब। कोनो भी प्रकार के कन्फ्यूजन हैत तऽ कमेंट बॉक्स में जरूर बतायब, साथे कोनो सलाह सुझाव हैत तऽ सेहो कहब। ई वीडियो लास्ट तक देखऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।